32म वर्ष के एहि बेरक श्री शारदीय दुर्गा पूजा अमृत महोत्सव के आई नवम दिन के महानवमी के पूजन और आरती के कार्यक्रम भेल। किछुए काल बाद अहाँ सबके बीच महाआरती लऽ कऽ सेवादार सब सेहो जेताह जेती, सब गोटे आरती अवश्य लऽ लेब। आई नवमी के दिन के पूजन और आरती सेहो समाप्त भऽ गेल। माँ भगवती के सिद्धिदात्री के रूप में स्वरूप में आई पूजन होइ छनि। आठे रूप के भेलाक बाद जखन ई नवम रूप में जखन सिद्धि भऽ जाइ छै, भेटै छै, और जे भगवती छथिन जे पूरा विश्व के कल्याण करै छथिन, एक एक बच्चा बच्चा के भक्त के ओ रक्षा करै छथिन, वएह ओ माँ सिद्धिदात्री छथिन जिनकर आइ पूजा भऽ रहल छनि। काल्हि विजयादशमी भगवती विदाई लेती और त्रिशूलिनी देवी के पूजा भेलन है। माननीय आचार्य जी कहला है जे एहिठामक जे परंपरा के अनुकूल जे पूजा होइ छनि ओहिमे त्रिशूलिनी देवी के पूजा आइ भेलन है। बीच में एकटा सूचना अछि जे जाहि कन्या के दूटा कन्या के निमंत्रण भेटल छनि, हुनक माता पिता अभिभावक से आग्रह जे माता भवन के पाछू मिथिला भवन भंडार कक्ष में पहुंचेबाक कष्ट करी। धन्यवाद। श्री श्री 108 श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति श्री शारदीय दुर्गा पूजा अमृत महोत्सव के 2022 के 32म वर्ष में आज नौमी दिन के पूजन आरती में अहाँ सब एहिठाम जे भक्त लोकनि, श्रद्धालु लोकनि, धर्मानुरागी लोकनि, मातृशक्ति लोकनि, मातृभक्त लोकनि एहिठाम आयल छी, सब गोटे के हार्दिक अभिनंदन, मन के गहराई से स्वागतम। जखन वक्ता एहिठाम से हम सब शुरू करै छी तऽ इएह विषय रहैत अछि जे पूजा केना हेतनि। भगवती हमरा अहाँके बीच में एखन 10 दिन के लेल आबि गेल छथि। ई विशाल पूजनोत्सव, ई अमृत महोत्सव सफल केना हेतै? चंदा दियौ, चंदा दियौ, सहयोग करियौ, सहयोग करियौ। बहुत बहुत आभार प्रकट कऽ रहल छथि श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति एक एक सेवादार पदाधिकारी लोकनि जे सही में भगवती के एहि पूजन अर्चन कार्यक्रम में जे अपने लोकनि उदारता देखेलिए, जे बढ़ि चढ़ि कऽ चंदा के लेल सहयोग करबाक लेल, एहि भगवती के प्रसन्न करबाक लेल जतेक सामर्थ्य भेल, जतेक सक्षम भेलहुँ, ओहि हिसाबसँ सहयोग के लिए निश्चित रूपसँ धन्यवाद के पात्र छी। सब जन के माँ भगवती कल्याण करती। वो चाहे 1 रुपया क्यों दान पात्र में खसेने छी, हम सब गोटे के लेल कहि रहल छी, लेकिन जे विशेष रूप से विशेष कृपा केलखिन हैं हजारों हजार में, वो निश्चित से एहि आभा मंडल के बरकरार रखबा में, एहि इतिहास के, एहि पूंजी के बरकरार रखबा में, धरोहर के बरकरार रखबा में वो अपन संपूर्ण तन मन धन लगेलखिन हैं। ओहिना अपने लोकनि के एहिठामक उपस्थिति जाहि शालीनता सँ, जाहि व्यवस्था सँ होइत अछि, एकरो दूर दूर तक बहुत चर्चा परिचर्चा होइत अछि। अपने लोकनि शक्ति स्वरूपा छी हे, जे ई शिव के रूप में एहिठाम सेहो अबै छथि। धर्मानुरागी लोकनि, भक्त लोकनि दुनू जखन शिव और शक्ति के स्वरूप बनि कऽ एहिठाम जखन हम सब भक्त बनि कऽ एतऽ अबै छी, कम जगह छै, स्थान कम छै, लेकिन 3 बेर और आब तक कार्यक्रम शुरू होइ छै रातुक 4 बेर एहन दिन में समय होइ छै जाहि में भीड़ कम से कम 2 बेर एहन होइ छै जे पिछला 4 दिन से अनियंत्रित भीड़ होइ छै। लेकिन समावेश भगवती करै छथिन एहि छोट छिन जगह में। ओकर एकमात्र कारण छै जे अपने लोकनि के जे सुव्यवस्थित तरीका छै, व्यवस्था छै, समिति जे किछु अहाँ सबके सामने में समक्ष में परोसने छथि ओ तऽ छथि, लेकिन अपने लोकनि के पुनः एक बेर जतेक मातृ शक्ति लोकनि छी, मातृभक्त लोकनि छी, सब गोटे के पुनः एक बेर श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति के दिस सँ अपने लोकनि के चरण में वंदन नमन। सायंकालीन साँझबाती धूप दीप के बेर हेतै, फिर रात्रिकालीन आई आखिरी भगवती के आरती और वंदन हेतनि, फिर भीड़ हेतै। काल्हि विसर्जन के समय में तो कोनो संख्या बल के गिनती रहते नहीं अछि, लेकिन जे किछु आब एखन से 24 घंटा के लेल समय बाँचल अछि। पहिने हमहूँ कही श्रद्धेय आचार्य जी तो जरूर साँझ में काल्हि दिनों में एहि पर किछु ने किछु जरूर कहता जे जहिना संयमता के परिचय देलहुँ अहिना दैत रहबै, समावेश हेतै, किनको संगे कोनो दिक्कत नहीं हैत। लेकिन आबऽ वाला जे अभी 24 घंटा के समय अछि और जे एहिठामक एकटा भीड़ के अपार भीड़ के संभावना छै, जे केओ एहिठाम पिछला कई दशक सँ या कई साल सँ गुजारि चुकल छी सेहो देखने छियै अपना अपना आँखि सँ, ओहिमे विशेष रूप सँ अपना आप के सुरक्षित रखनाइ, अपना धिया पुता के सुरक्षित रखनाइ, अपन सामान के सुरक्षित रखनाइ, मोबाइल के सुरक्षित रखनाइ ई परम कर्तव्य थिक। ई बारंबार अहाँ सबके कहि रहल छी। ओकर बावजूद काल्हि साँझ में 5टा बच्चा हेरेलै, 5 बेर नाम के घोषणा भेलै, लेकिन नीक बात ई रहलै जे 5 बच्चा अपना अपना माता पिता के सकुशल भेट गेलखिन। किएक तो बच्चा एही प्रांगण में रहै छै, एही 200 मीटर के दायरा में रहै छै। अगर ओ बच्चा कहीं बाहर निकलि जेतै जे हमर मम्मी पापा एहि लऽ कऽ गेलखिन, अगर ओ बाहर निकलि जेतै तहन दिक्कत हेतै। ताहि दुआरे बौआ सब पर, बच्चा सब पर विशेष रूपसँ ध्यान राखू और अपन अपन चाभी के गुच्छा अइ, मोबाइल अछि, जेवर जेवरात आभूषण अछि, सब तरहसँ अपना आपके ई सुरक्षित रखैत माँ भगवती के ई पूजन कार्यक्रम में आनंद लिअ। संगहि पुनः एक बेर विषय पर अबै छी, जे केओ एखन तक दानी दाता लोकनि एखनो सोचि रहल छी या समय नहि भेटल, समय अभाव के कारण अपन अपन सहयोग, अपन अपन चंदा श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति के श्री शारदीय दुर्गा पूजा अमृत महोत्सव में एखन धरि माँ भगवती के पूजन वंदन हुनक फूल पान प्रसाद के लेल एखन तक नहीं पहुँचेलहुँ हैं, नहीं गेलियन हैं, तो हुनका सँ जरूर एक आग्रह करै छी। आरो आरो एखन करब एक दू बेर और आग्रह जो एखनो अपन ओ पर्ची चंदा कटवा सकै छथि और माता भवन के बामा कात ईशान कोण उत्तर पूर्व के कोण में थात्री के गाछ अछि, ओहि थात्री के गाछ के नीचा में चंदा इकट्ठा करबाक लेल नियंत्रण कक्ष बनल अछि, जाहिठाम श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति के पदाधिकारी लोकनि क्रमशः अध्यक्ष श्री संजीव कुमार झा जी, उपाध्यक्ष श्री प्रकाश झा कन्हैया जी, महासचिव श्री सतीश कुमार मिश्रा जी, सचिव श्री इंद्रकांत झा जी, कोषाध्यक्ष श्री अजय कुमार सिंह जी, संग नियंत्रण कक्ष के प्रभारी श्री दीपक सिंह जी, सह प्रभारी संतोष भास्कर जी, पूर्व के पदाधिकारी लोकनि श्री सूर्य कुमार झा जी, श्री अनिल मिश्रा जी, श्री संतोष झा मास्टर जी और बहुत गोटे ओहिठाम रहै छथि जे ओहिठाम अपन अपन पर्ची अपन अपन चंदा कटवा लेब और एखनो अपन हाजिरी जरूर लगवा लेब, ई अपने लोकनि से आग्रह अछि। ओकर सामनेसँ आरती आबि जेतै तकर बाद प्रसाद चढ़ा देबै कि खोज कऽ देबै। श्रद्धेय आचार्य जी के आदेश भेटल जे एखन भक्तगण के बीच, अहाँ सबके बीच में माँ भगवती के महानवमी के दिव्य आरती चलि रहल अछि। जखने ई आरती वापिस मंदिर पर माता के भवन पर जहन वापिस आबि जायत तऽ जे केओ एहिठाम माय बहिन लोकनि खोइछ भरबाके लेल एहिठाम आयल छी, प्रसाद चढ़ेबाक लेल आयल छी, जखन एम्हर प्रसाद बटेनाइ शुरू हेतै तऽ माता मंदिर के, माता भगवती के समक्ष ई जे मार्ग बनल अछि एहिमे आबि कऽ अपने एहिठाम पंक्तिबद्ध भऽ जायब, लाइन लगा लेब, ई आग्रह कयलनि हेँ, ई आदेश देलनि हेँ। ई कहलनि हेँ जखन प्रसाद बटेनाइ शुरू हेतै तकर बादे अहाँ सबके खोइछ भरेबाके या भरबाके और प्रसाद चढ़ेबाके विधिवत कार्यक्रम शुरू हैत। एहि कार्यक्रम में बहुत सारा प्रकल्प छै, बहुत सारा प्रभाग छै, बहुत सारा काज छै, बहुत रास छै। आश्चर्यजनक बात छै जे बहुत जखन 15 अगस्त से एहिठाम मीटिंग भेनाइ शुरू होइत अछि, प्रथम बैठक शुरू होइत अछि, बहुत गोटे अपन अपन सेवा देबाक लेल उद्गारतासँ ओहिमे अपना आपके नाम दर्ज करबै छथि जे हमर हाजिरी लागय, हमर सेवा मैयाके 10 दिनके लेल होइन। लेकिन बहुत एकटा विडम्बना छै, बहुत पैघ एकटा अथी छै, माँ भगवती के अनुकंपा छै, आशीर्वाद छै जे कम से कम 20 से 25 गोटे बिना नाम दर्ज करेने एहन सेवादार एहि 10 दिन में लागि जाइ छथिन जे पता नहीं लगे छै जे 24 घंटा केना बीतै छै। और आइ 9 दिन पूजा भऽ गेलनि भगवती के, पाछू कनेक घुमि जाउ देखियौ तऽ आश्चर्य लगै छै जे केना 9 दिन बीत गेलै। आब काल्हि भरि के लेल आब एक दिन और, आइ और काल्हि 2 दिन, लेकिन एक दिन के लेल और 24 घंटा के लेल और। कतेक जल्दी समय बीत गेलै।